हमसब किछु देखलियै नहि। भिनसरमे जहन मने सी सी टी वी कैमराके जहन ओकरा ऑन कयल गेलै तऽ ओ रिवॉल्वर लऽ कऽ हमरे दिस एनाके एम कऽ कऽ रहै ठाढ़ भेल, से ओहि फोटोमे देखलियै तब बुझलियै। नींद रहियै? हँ, नींद रहियै एकदम बरंडा परमे। आवाज नहि भेलै? किछु आवाज नहि तवाज एहि एहि मन्दिरमे नहि भेलै, ओम्हर भेल छलै, एम्हर आवाज तवाज नहि भेल छलैए। तऽ पार्वती मन्दिर आ विश्वनाथ मन्दिर तऽ ओसब अलग मन्दिर छै ने, बाबा महावीर मन्दिर अलग छै, तऽ ओहिठाम ओम्हर जे भेलै एम्हर हमसब बुझलियै नहि। ई भोला बाबा मंदिर पर? हम एहि बरंडामे रहियै, एहि कातसँ दक्षिणसँ। कतेक गोटे छलैए चारि सीसीटीवी में? गोटेके ओ कैमरा मने देखा रहल छै, चारि गोटेके। गोटे छलै। देखा रहल। रिवॉल्वर अहाँ दिस तानल? तानने छलै, से ओ फोटोमे देखा। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन पंडौलके जे उगना महादेवके मन्दिर अछि ओहिमे छी और लगातार हमसब एतऽसँ रिपोर्टिंग करैत रहै छी। कोनो शिवरात्रिमे या कोनो उत्सव एहि मन्दिरमे मनायल जाइ छै तऽ अपने लोकनिके ओकर दर्शन हमसब साक्षात करबैत छी। लेकिन आइ जे विषय लऽ कऽ एतऽ एलहुँ हेँ ओ बहुत हमरा लागैए बहुत निन्दनीय छै जे एहि तरहक काज। लोक कहै छै कोनो भी नीक या खराब कर्म अहाँ करै छी, केओ देखैत हुए नहि हुए, भगवान जरूर देखै छथि। लेकिन आब लोक भगवानोके नहि छोड़ि रहल छनि। उगना महादेवके मन्दिरमे 1 तारीखके एहि तरहे चोरी होइत छै। एकर जे आसपासके मन्दिर सब छनि, जेनाकि बजरंग बलीके मन्दिर, पार्वती मैयाके मन्दिर आओर शनि महाराजके मन्दिरसँ हर चीज चोरा लेल जाइ छनि। हम पण्डितजीसँ बात करब आओर जानब जे की केना भेल छलै। अहाँ सब तऽ एतहि रहै छियै, तऽ केना भेल छलै एहिठाम? ओहि दिन हमसभ कोइलख ग्राम गेल रही। पीताम्बर ठाकुर जी छथि भगवतीके पुजारी, हुनका पौत्रके उपनयन रहै, तऽ 4 5टा पुजारी गेल रही निमन्त्रणमे। आओर एकटा हमर प्रधान पुजारी छथि विजय बाबू, ओ कहथिन सभटा बात अपन राखथिन। ई तऽ न्यूज दिअ, एकदम सब ठाम भऽ रहल अइ। पेपरमे पढ़ै छी आओर टेलीविजनके माध्यमसँ देखै छी जे पूरा बिहारमे ई पसरल अइ। कोन गिरोह अइ, नमहर गिरोह जे थाना प्रभारीसँ लऽ कऽ ककरो पकड़मे नहि आबि रहल छै। एहिसँ बहुत दुखी छी। हमरा सबके जान मालक से सङ्कट भऽ गेल अइ। केना एहिसँ पहिलेओ कहियो भेल रहै? एहिठाम भेल रहै चोरी दान पेटीके, बार बार भेलैए। कए बेर सूचना हम मन्दिर प्रबन्ध समितिके देलियनि जे एहिठाम गार्डके बहाली करू, आइ तक नहि भेलनि हँ। कहै छथिन ट्रस्ट करतै। ट्रस्ट बिहार धार्मिक न्यास बोर्डमे छै मन्दिर, से प्रबन्धन करतै। एकर सी ओ साहब छथिन अध्यक्ष, किछु नहि कऽ रहल छथिन। खाली पण्डापर दबाव दै छथिन जे अहाँसभ की करै छलहुँ एना, ओकरा पकड़ू, ओकरा पकड़ू, एना करू, ओना करू करै छथिन। एखन चोरीके बाद किछु एहन पुलिससँ जानकारी भेटल है जे कोनो चीज हुनका जानकारी भेलनि है वा नहि भेलनि? कोनो तरहके प्रशासन द्वारा हमरा सबके जानकारी नहि भेटल हँ, केओ नहि देला हँ। अच्छा, ओहि रातिमे के छलखिन हँ सुतल? विजय बाबू छलथि। की भेल रहै ओहि दिन? मने अहाँ सब एतऽ छलियै तऽ केना की भेलै? के किछु देखलियै अहाँ? नहि, हमसब किछु देखलियै नहि। भिनसरमे जहन मने सी सी टी वी कैमराके जहन ओकरा ऑन कयल गेलै तऽ ओ रिवॉल्वर लऽ कऽ हमरे दिस एनाके एम कऽ कऽ रहै ठाढ़ भेल, से ओहि फोटोमे देखलियै तब बुझलियै। नींद रहियै? नींद रहियै एकदम बरंडा परमे। आवाज नहि भेलै? आवाज तवाज एहि एहि मन्दिरमे नहि भेलै, ओम्हर भेल छलै, एम्हर आवाज तवाज नहि भेल छलैए। तऽ पार्वती मन्दिर आ विश्वनाथ मन्दिर तऽ ओसब अलग मन्दिर छै ने, बाबा महावीर मन्दिर अलग छै, तऽ ओहिठाम ओम्हर जे भेलै एम्हर हमसब बुझलियै नहि। ई भोला बाबा मंदिर पर? हम एहि बरंडामे रहियै, एहि कातसँ दक्षिणसँ। कतेक गोटे छलैए सीसीटीवी? गोटेके ओ कैमरा मने देखा रहल छै, चारि गोटेके। गोटे छलै। देखा रहल। रिवॉल्वर अहाँ दिस तानल? तानने छलै, से ओ फोटोमे देखा। अगर जगलियै तऽ? हँ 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 सएह ओहिमे देखै छी सब। मने ओहि मंदिर सबमे सब मुकुट, मैयामे सब मुकुट आ मोहरमाला लऽ गेलै। मंदिर हम चाहब जे कनि मंदिर। हमसब भगवती के गर्भगृह में छी और पंडित जी हमरा सबके देखाबऽ लए अनलथि है जे अपने सब देख रहल छी जे मूर्ति के देखा के की सब छलनि आ केना की। एहिमे ई मुकुट छलनि ऊपरमे, एकटा माला छलनि मोहरमाला, ई एहि टाइपके एकटा चाँदीके माला छलनि, ओ माला ई अथी दुनू लऽ गेलनि। सबटा लऽ कऽ चलि गेलनि। आओर एतऽ आओर 2 3टा मंदिर सेहो छै, तैयोमे सब? हँ, शनि भगवानमे सेहो लऽ गेलनि आ बजरंग बलीके सेहो लऽ गेलनि। हाथमे छलनि से आ माथमे मुकुट छलनि। मंदिरमे तऽ ताला रहैत हेतै? हँ, ताला तोड़ि कऽ लऽ गेलै। ताला तोड़ि कऽ ताला जे छलनि से समेट सब समेट कऽ लऽ गेलै। चलै छी हमसब फेर शनि भगवानके जे मन्दिर छनि ओहियोमे चलै छी आओर ताहिके बाद बजरंग बलीके जे मन्दिर छनि जतऽसँ सबकिछु चोरी भेलनि हँ। ई अपने सब देख रहल छलियै जे पार्वती मैयाके मन्दिर छनि। हमसब आब शनि भगवानके जे मन्दिर छनि जाहिमे आओर चोरी भेलनि हँ ओतऽ छी। आओर पंडित जी, एहिमे की सब छलै आओर की भगवान? माथ पर मुकुट छलनि हन, से मुकुट लऽ गेल। चाँदीके? चाँदीके मुकुट छलनि, ओ लऽ गेलनि। ताला तऽ एहियोमे रहै? हँ, अहूमे ताला छलै सब। एतुको ताला सब? हँ हँ, सब ताला तोड़ि कऽ लऽ गेलै। चलै छी हमसब बजरंग बली के मंदिर मंदिर जाहिके आगू छै आओर एगोटा सेहो जे कहलथि हे जे भोरमे आबि कऽ ओ उठेलखिन हेँ हुनका। ताहिके बाद एम्हर आउ कका, अहीं आबै छियै सबसँ पहिले मंदिर? हँ, हम 3:30 बजेके लपेटमे, 3:35 होइत हेतै, 3:30 होइत हेतै, ताहि घड़ीमे एलियै यऽ। हिनका देखलियनि विजयके सुतल, तऽ हमरा ओहिठमन फूलक गेट पर एकटा बक्सा भेटल टूटल, तऽ हम दौड़ करके एलियै। पहिले फूल नहि तोड़लियै, एलियै विजयके उठबै लए। हो विजय, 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 उठ, मन्दिरमे चोरी भऽ गेलऽ। तऽ उठलथि, उठलथि तऽ कहलखिन उतरबरिया गेट खुजल छलै ओहिठमनसँ, कहलखिन जे ओ भैयावला बक्सा छलै, एहिमे पाइ कौड़ी नहि रहै छै। हम फेर अगिला गेटसँ निकललियै यऽ तऽ देखलियै यऽ जे अगिला गेटपर 2 टा दान पेटी छै, तकरा नहि तऽ ताला तोड़ि देलकै, ओ ताला ठीक छलै। सामनेवला ताला देखलियै, मन्दिर दिस हम ध्यान नहि केलियै। फेर हम, हँ, टूटल छै कि नहि, बन्द देखलियै गेट तऽ हम बुझलियै जे गेट तऽ टूटल नहि छै। ओकर बाद जा करके हम सीधे फूल तोड़ै लए चलि गेलियै फुलबारीमे। फूल तोड़ि करके फेर हम घर गेलियै या बगलमे हमरा घर पड़ै छै। हम घर पर लेट्रिन गेलहुँ आ स्नान केलहुँ आ मन्दिर जखन हम इन करै छियै, श्रृंगार हमही करबबै छियै। दोबारा एलियै? दोबारा हम मन्दिर श्रृंगार करबै लए आबै छियै रोज। तऽ एतऽ एलहुँ तऽ एकटा स्त्रगण कहली जे कि अहाँ माय घरमे तऽ चोरी भऽ गेल। हम कहै हमरा मैया घरमे चोरी भऽ गेलै, ई तऽ भऽ नहि सकै छै। तऽ नहि नहि, सभटा लऽ गेलहुँ उतारि कऽ। तब एलहुँ मैया मन्दिर, ओ कहलै शनि भगवानके लऽ गेलै, सभ मन्दिर गेलियै, देखलियै सर फकबण्ड ताला टूटल। बस, एकर बाद फेर हम पुलिसके फोन केलियै। पहिले केलियनि सी ओ के, तऽ सी ओ के मोबाइल नहि लगलनि। तकर बाद हम केलियै थाना पंडौल, थाना पंडौलके बाद हम सकरी थाना फोन केलियै। फेर जीवछ जी छथि पहिलो भूतपूर्व मुखिया, हुनका फोन केलियनि। यानी कमिटीके आदमी 3-4 गोटाके हम फोन कऽ देलियै जे एना एना बात छै। तब हम सकरी थाना जखन फोन केलियै तऽ हम पुछलियै जे सर, हमारा काम अवरुद्ध हो रहा है क्योंकि हमको श्रृंगार करना है, सो आप जल्दी आइए और आकर के इसको इंक्वायरी कर लीजिए जो हम काम करेंगे। तो उन्होंने बोले जो कि देखिए, वहाँ सीसी कैमरा लगा हुआ है। तो हम कहा सर, लगा तो है मगर चालू है कि नहीं है सो मुझे पता नहीं है। तो बोले जो चलिए, सीसी कैमरा लगा हुआ है तो आप अपना काम कीजिए, हम आकर के चेक कर लेंगे। उसके बाद एक घंटा के बाद उन्होंने पुलिस को भेजे, फिर हम फोटो खिंचवा एक दिए। घंटा बाद फेर एलखिन? पुलिस आयल तकर बाद। ई तऽ नीक बात छै कि सीसीटीवी छलै। वएहमे जा करके सब देखे गेलथि। ठीक। आओर अपना चलै छी, चलै छी आब हमसब बजरंगबली मंदिर दिस। आओर अन्दाजा लगा सकै छियै कि जखन भगवानके एहि तरहसँ चोरी या डकैती कऽ लेल जाइ छनि भगवानके सामान, तऽ इंसानके इंसान की बुझतै? लेकिन ताजुबके बात छै। आओर कनि ई जरूरी छै कि प्रशासन एहि एहि सब दिस कनि चेतथि आओर जरूरी छै कि ओसब सजग होथि, कियाकि एहि तरहके घटना हमरा सबके लगभग बहुत रास सुनऽ लए भेटैए। एहिसँ पहिले हमसब राजनगरमे एकटा कोनो मन्दिर छलै, ताहिमे गेल रही आओर लगभग हर हमेशा भेटैत रहैए एहि तरहक न्यूज जे मन्दिरमे चोरी भऽ गेलै। अभी देख सकै छी अपने सब जे बजरंगबलीके मन्दिर छनि, मतलब महादेव, भगवान महादेवसँ एकदम सटले जे बजरंगबलीके मन्दिर छनि, ओहियोमे एहिठाम मकुट छलनि, हाथमे कारा छलनि, पैरमे कारा छलनि। सबटा चाँदीके, सबटा। सबटा चाँदी लऽ गेलै। आ इहोमे ताला रहैत हेतै? ओहोमे ताला छलै। सबटा के ताला तोड़ि कऽ लऽ गेल? जी। तऽ अहाँ सब मने जे एतऽ छलखिन ओ तऽ बुझबे नहि केलखिन? बुझबे कहलखिन जे सीसीटीवी मे बादमे देखलखिन। तऽ की लागैया, मने भगवान संगे एहि तरहक जे कृत कऽ रहल छै लोक, जेहो केओ चोरी करै छै। केओ सजा देथिन नहि आ नहि देथिन, भगवान तऽ अन्तो अन्तमे सजा देबे टा करथिन, भुक्तभोगी हेबऽ पड़तै। कैमरामे जे ताला टूटल अपने लोकनिके नजर आबि रहल अइ, ओ महादेवके जे प्राङ्गण छनि ताहिमे जे दान पात्र छै तकर ताला टूटल देखा रहल अछि। आओर ई ताला तोड़िकऽ एहिमेका सामान जे छै से लऽ जा चुकल छै चोर। आओर लगभग हमरा लगैए 3-4 टा मन्दिर आओर ई जे दान पेटी सब छै तकर बढ़िआँसँ लूट। आओर हमरा लगैए कि देखिकऽ आओर सोचि विचारिकऽ एहि तरहसँ काज कयल गेलैए, कियाकि ओसब पहिले ई चीजके जरूर ध्यान देने हेतै जे एतऽ केओ रहै छथिन वा नहि रहै छथिन। आओर एकटा आओर दान पात्र छलै एहिके अलावा, तकरा उठा कऽ लऽ कऽ जा चुकल छथि ओसभ। आओर एतऽ जे पंडीजी सुतल छलथि से कहलथि जे सीसीटीवीमे देखलखिन जे हुनकर कनपट्टी पर बन्दूक लगायल छलनि। कनपट्टी निशाना वएह छलखिन जे अगर उठतै या फेर इम्हर उम्हर करथिन तऽ हुनका गोली मारल जा सकै छलनि। लेकिन एहन छलनि संजोग कि ओ नींदमे छलथि आओर ताहिके बावजूद सीसीटीवीमे सब किछु कैदे छै आओर पुलिसके बहुत आसानीसँ हिंट भेट सकै छनि आओर हुनका लग बहुत सारा एहन चीज भेट सकै छनि जाहिसँ ओ चोर तक पहुँच सकथि। तऽ ई प्रशासनके काज छनि जे अपन जाँच करथि आओर एहि तरहक जे कुकृत छै ताहिपर जे फाउंडेशन छै जे सख्तसँ सख्त कार्रवाई केला परे एकर सबके जे एतेक बड़का हिम्मत बढ़ि गेल छै से कमतै आओर ताहिके बाद एहि तरहक चीज कमतै एतऽ मधुबनी आओर दरभंगामे विशेषकर बहुत बेसी बढ़ि गेल अछि। महादेवक प्राङ्गणके जे 3टा मन्दिरके बाद हमसब एतऽ काली मन्दिरमे छी, हुनकासँ सटले जे काली मन्दिर छनि ओहिमेसँ की की चोरी भेलनि हँ पण्डीजीसँ कनि पुछबनि, की सब बाबा एहिमेसँ लऽ गेल? काली मन्दिरके काली माइके मुकुट छलनि हेँ, दुर्गा माइके मुकुट छलनि हेँ, मुण्डमाल छलनि हेँ गर्दनिमे, पैरमे पायल छलनि हेँ, चाँदीके एगो खर्ग छलनि हेँ, चामरमे मुठरा छलै चाँदीके, आओर ई सब ई चाँदीके जते सामान लऽ गेलनि हेँ जे छै। एहिमे तऽ ताला मारल हेतै? हँ हँ, 3टा ताला लागल छलै। तीनू तालाके तोड़ि कऽ? हँ हँ हँ। तऽ एतऽ केओ रहितो छियै राति कऽ कि ओहि बगलमे ओहि मन्दिर पर रहै छै। एतऽ केओ नहि रहै छै? नहि, एहि मन्दिरमे ओहि मन्दिर बाबावला मन्दिर पर रहै छी। सीसीटीवी एतौ छै ने? सामनेमे अहाँके मेने गेट पर यऽ। तऽ एहि पर सबटा रिकॉर्ड भेल हेतै? ओ तऽ आब ओहि कार्यालयमे छै, ओहिमे सर देखऽमे जे आयल हैत से हैत। तऽ देखलियै अपने सब जे लगभग 3टा कुल मिलाकऽ 4टा मन्दिरमे चोरी भेलै आओर लग मूर्ति सब परसँ जतेक सामान छलै, जे आभूषण सब छलनि सबटा चोरी भऽ गेलै। 3-3टा ताला कोनो मन्दिरमे, कोनो मन्दिरमे 2टा, कोनोमे 1टा, सबटाके तोड़िकऽ भगवानके घरसँ एहि तरहसँ चोरी। आओर ई पण्डीजी कहि रहल छलथि हेँ जे केओ सजा देतै नहि देतै, भगवान तऽ देथिन, ई तऽ अपना जगह छै, लेकिन प्रशासनके जे चेतऽके जरूरत छै ने, एहिमे सबसँ बेसी जरूरत छै, कियाकि लगातार एहि तरहक जे काज छै आओर एहि तरहक जे न्यूज छै से हमरा सबके भेटैत रहैए जे अलग अलग मन्दिरमे अलग अलग जगहपर चोरी भऽ रहल छै। तऽ आखिर ई कोन गिरोह छै जकरा प्रशासन नहि पकड़ि पाबि रहल छै या ओकर पकड़मे नहि आबि रहल छै? जरूरत छनि कि प्रशासन अपन जे ड्यूटी छै तकरा नीकसँ निभाबैत, कियाकि एहि आसपासमे बहुत रास थाना छै, तऽ फेर आखिर एहि तरहक काज करऽके हिम्मत भेटै केना छै? आओर रातिओके गश्ती चलै छनि हुनकर सबके, गाड़ी चेकिंगमे रहै छै, ताहिके बावजूद अगर हुनकर सबके नजरमे एहि तरहके गिरोह नहि पड़ै छनि तऽ ई जरूरी छनि हुनको सबके अपना काज पर सोचऽके जे कोन तरहे ओ सब काज कऽ रहल छथि कि भगवानके मन्दिरसँ चोरी भऽ जाइ छै आओर ताहिके बावजूद ओसब ओहि गिरोहके पकड़ि नहि पाबै छथि। कतऽसँ आयल रहै आओर कतऽ चलि गेलै जे हुनकर सबके पकड़सँ बाहर छनि। तऽ एहि तरहक काज करऽके हिम्मत लोकमे आबि कतऽसँ रहल छै? ई जरूर कतहु ने कतहु प्रशासनेके ढिलाइ छनि आओर एहिमे सख्त भेनाइ हुनके सबके काज छनि। फेर एहिसँ जुड़ल अपडेट लऽ कऽ एहि मन्दिरके अगर किछु जाँच होइ छै या फेर एहिसँ आगू किछु बढ़ै छै तऽ ओहि अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ आयब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।